आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं। बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अब आजुक दिन सपन्या के पोथी के दोसर अध्याय में पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के अर्थात दोसर अध्याय के एक पद सँ लऽ कऽ 3 पद धरि देखब। परमेश्वर खाली अपने लोकक न्याय नहि करैत छथि, मुदा ओ राष्ट्रक न्याय सेहो करैत छथि। और यह अछि अध्याय 2 के विषय वस्तु, और यह विषय 8 पद धरि एहि अध्ययन में ठीक 3 रीति सँ चलैत अछि। मुदा परमेश्वर अनुग्रहकारी और विलम्ब सँ क्रोध करऽवला, आर ओ ई नहि चाहैत छथि जे केओ नाश भऽ जाय। एतद ओ एकटा अंतिम पुकार दऽ दैत छथि वा दऽ रहल छथि वा अंतिम बुलाहटक सुर पाड़ैत छथि। एना तऽ अहाँक लागत जे ई कोनाक भऽ रहल अछि आ ओ अब अपन धीरजके गमा चुकल छथि। एहि बातक अनुभूति पहिल 3 पदमे होइत अछि। ओ यहूदा राष्ट्रक अंतिम सुर पाड़ैत छथि। हमरा सब देखैत छी जे सपन्याह परमेश्वरक अंतिम पुकार यहूदा राष्ट्रक लोकक सन्मुखमे पठा दैत छथि जे मोन फिराउ आर परमेश्वरक लगमे आबि जाउ। अंतिम पुकार, अंतिम सुर। हे निर्लज जातिक लोकनि, एक ठाम जोर भऽ जाउ। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 1 पद। यह थिक सपन्याक पुकार, यह थिक परमेश्वरक पुकार। ओ कहैत छथिन, हे निर्लज जातिक लोकनि, एक ठाम जोर भऽ जाउ। अहाँ सब गोटे एक ठाम जोर भऽ जाउ। हुनका सभक एकटा समूहके रूपमे एक ठाम अयबाक छनि और परमेश्वरसँ छोड़ेबाक लेल प्रार्थना करबाक छनि, जाहिसँ हुनका सभक पापक माफी कऽ देवल जाय। हाँ, ई एक ठाम जोर भऽ जाउ बाजैत छथि कि हाँ, अहाँ एक ठाम जोर भऽ जाउ। हे राष्ट्र, इच्छा नहि करू। हुनका सभक पापक कारणे ओहि सभक ऊपर न्याय आबऽवला छलैक, मुदा ई तऽ वएह नहि छल, अर्थात ई तऽ ओ नहि छल जे ओ हुनका सभसँ प्रेम नहि करैत छथिन। हुनका सभक ऊपर न्याय एहि द्वारा आयल छलैक किएक तऽ ओ सब पाप कयने छलाह, ओ सब पाछाँ नहि हटि गेल छलाह वा नहि हटल छलाह। हुनका सभक अन्दर पाछाँ तऽ हटऽवला स्वभाव आबि गेल रहनि आर हुनका सभक अपना पापक लेल कोनो संवेदना नहि रहनि आ नहि ओ सब अपन पापक कारणे लज्जित भेल छलाह। हुनका सभक पाप बड निचलका स्तरक धरि पहुँच गेल छलनि। आर ओ सब तऽ लज्जाके कारणे मादल जा रहल छलाह और हुनका सभक लगमे कोनो प्रकारक स्तरीय विचारधारा नहि रहनि। ओ सब अपन व्यवहारमे बड बेरहम बा बेशरम भऽ गेल छलाह। आब जे ओ सब पाप करैत छलाह ओहि विषय पर हुनका सभक एको रत्ती शरम नहि छलनि बा एको रत्ती अफसोस नहि छलनि। ओ सब जानि बुझि कऽ पाप करैत छलाह, ओ सब खुलि कऽ पाप करैत छलाह आ तकरा बादो आ तकरा देखा कऽ सेहो ओ सब पाप करैत छलाह। आजुक दिन हमरा सब एकटा राष्ट्रक रूपमे ओहि स्थान पर आबि गेल छी कि ओ हमरा कहैत छलाह जे अखन बेसी काल नहि भेल अछि। हे प्रभुक दास, अहाँ कहैत छी जे हमर राष्ट्र बहुत पाप कऽ रहल अछि आर ओ अखन बड खराब अवस्थामे आबि गेल अछि। एहिसँ पूर्व ई कहियो ओहि अवस्थामे नहि आयल छल। हमर मतलब ई कहियो नहि छल। हाँ, हम एहि बातक बाजब जे पहिने जे ताहि बात छलैक तहन ओहि छोट छलहुँ हेँ, मुदा आब ओ बात अर्थात पाप ओहि बातक बहुत बढ़ा देने अछि, अर्थात बढ़ि गेल अछि। मुदा पाप तऽ पर्दाक पाछाँ कयल जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एहि पोथीमे देखै छी बा आर कोनो बातक आड़ लऽ कऽ ई तऽ संसारक सम्मुखमे तऽ देखा कऽ नहि होइत अछि आ नहि एहि बातक बड बढ़ा चढ़ा कऽ बताओल जाइत अछि। दोसर शब्दमे ई शर्मिंदगीवला पाप तऽ नहि अछि जे अखन अछि, जे आजुक परिस्थितिमे अछि। हम एकटा छोटका नीक अति सुन्दर कन्याक दूरदर्शनक ऊपर बातचीत वाला काज देखने छलहुँ हेँ, अर्थात बातचीत करऽवला कार्यक्रमके देखने छलहुँ हेँ। ओ अपन साक्षात्कारमे कहैत छली जे जिनका सङ्गे ओ रहैत छथि हुनका सङ्गे अखन धरि हुनक विवाह नहि भेल छनि आ जे आओर दोसर लोकक जे ओहि कार्यक्रममे सहानुभूति हुनका प्रति अभिव्यक्त करैत छलाह कि अहाँ बड नीक काज कऽ रहलहुँ हेँ, एहि तरहक साहसवला काज करबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। अर्थात हुनक उत्साह बढ़ा रहल छलनि कि अहाँ बिनु विवाहे कयने एकटा पुरुषके सङ्गे जिंदगी बिता रहल छी, अहाँ बड ऊँच कोटिके मानसिकतावला मनुख छी। केओ हुनका हुनक पापक स्मरण नहि दिया रहल छलनि जे अहाँ महापाप कऽ रहल छी बा अहाँसँ पाप भऽ रहल अछि। आ ओ जे लज्जाजनक पाप कऽ रहल छली तकरा लेल केओ हुनका दूस नहि रहल छलनि। आजुक युगमे पाप बढ़ि आजुक युगमे पाप बड्ड खुलि कऽ भऽ रहल अछि। हम नहि सोचै छी जे ई बहुत पाप अछि, मुदा ई तऽ बस खुजि रहल अछि। जाहिसँ अहाँ देख सकै छी जे ओ सब तऽ हमर कालमे पाप कऽ रहल छथि आर इएह बात बड पक्का अछि। मुदा पाप तऽ लुका कऽ अन्हारमे भऽ रहल अछि, ई तऽ बड संवेदनशीलताक सङ्गे भऽ रहल अछि। आर पापक लेल लोक पछतेबाक भावसँ बिल्कुल परे भऽ गेल छथि। अहाँ बा हम एहि बातक नहि बुझैत छी, किएक तऽ हमरा लोकनि ई बुझैत छी कि हमरा लोकनि बड होशियार भऽ गेलहुँ हेँ, बड विद्वान भऽ गेलहुँ हेँ। एतद अपन काजक प्रतिपक्षमे बहुत बेर अपन काजक पक्षमे हमरा लोकनि अपना अपना हिसाबे तर्क दऽ कऽ ओहि बातक सत्यापित कऽ दैत छी। जानै छी जे पाप परमेश्वरक कतेक कुपित कऽ दैत अछि। हमरा सब अपन पापक ऊपर बड कम कालक लेल नेह राखैत छी वा बड कम कालक लेल विचार करैत छी। एहिसँ पहिने कि दण्डक आज्ञा आबैक हमरा सब गोटेक सावधान रहबाक जरूरत अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी सपन्याक पोथी 2 अध्याय आ तकर 2 पदमे। एहिसँ पहिने कि दण्डक आज्ञा पूरा होइक और बचेबाक दिन भूसीक जकाँ निकसैक और यहोवाक भड़कल तामस अहाँक ऊपर आबि जाइक और यहोवाक क्रोधक दिन अहाँक ऊपर आबैक, अहाँ जौर भऽ जाउ। परमेश्वर कहैत छथि जे प्रार्थनाक लेल जौर भऽ जाउ, मन फिरेबाक लेल जौर भऽ जाउ आर जौर भऽ जाउ हमरा सभक लाभक लेल जौर भऽ जाउ। एहिठाम बहुत आवश्यक बातक लेल जौर होयबाक विषयमे बाजल गेल अछि। सपन्याह लोकक बाजि रहल छथि एहि बातक परमेश्वरक सन्मुखमे करियौक आर न्यायके लेल तैयार भऽ जाउ। ओहिठाम बाजि रहल छथि कि न्यायके लेल तैयार भऽ जाउ, किएक तऽ परमेश्वर अहाँसँ बड नेह राखैत छथि। आर जहन अहाँ एहि बातक जानि बुझि कऽ करैत छी तहन अहाँ ओहि बातक पार कऽ जाइत छी जाहि बातक सीमाना परमेश्वर बान्हि देने छलाह। आर परमेश्वर न्यायके लेल चलैत छथि आ तहन अहाँ पायब जे ई तऽ बड़ देरी भऽ गेल अछि। आ जाहि एक बातक आवश्यकता हमरा देशमे अछि ओ अछि जिनक सुनल गेल छनि वा जिनक सुनल जाइत छनि। ओ आह्वान करने छथि, सब केओ प्रार्थनाक लेल आबि जाउ, सब केओ प्रार्थनाक लेल आबि कऽ जोर भऽ जाउ, अपन मोन प्रभुक दिस लऽ जेबाक लेल तैयार भऽ जाउ आओर पाप करबासँ अपन मनोके फिरा लियौ। हमर राष्ट्र तऽ एहि रस्सीके आखिरी सीमानामे पहुँच गेल अछि आर एहि बातक महान आवश्यकता हमर देशक अछि। एहि तरहक प्रार्थनाके परमेश्वर सुनैत छथि आर उत्तर सेहो दैत छथि। एहिठाम सपन्या अपन लोकसँ निवेदन कऽ रहल छथि विनीत सरल भावसँ कि अहाँ सब प्रार्थनाक लेल एकठाम जौर भऽ जाउ। हे धरती परहक समस्त नम्र लोकसभ, हे यहोवाके नियमक मानयवला सब, हुनका खोजैत रहू, धर्मक खोजियौक, नम्रताक खोजियौक, सम्भव अछि अहाँ यहोवाक क्रोधक दिनमे शरण पाउ। सपन्याक पोथी 2 अध्याय तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। यहोवाक खोजियौक, हे धरती परहक समस्त नम्र लोक, यहोवाक खोजियौक, जे अपन न्याय क करऽ जा रहल छथि। एहन बहुत धर्मी लोक रहैत छथि जे सर्वदा यहोवाक खोजबीन करैत छथि। एहि तरहक किछु लोक कलीसियामे सेहो रहैत छथि। हम एहि बातक ऊपर संदेश व्यक्त करैत छी जे एहन बहुत कलीसिया अछि जतऽ बड कम लोक एहि तरहक बातमे रुचि लैत छथि वा रुचि राखैत छथि। अर्थात विश्वासके समाचरित क ओ बुझैत छथि। अर्थात एहन बहुत कलीसिया अछि जतऽ लोक विश्वासके समाचरित भावके बुझैत छथि, मुदा एहि तरहक लोक ओहिठाम किएक छथि हम एहि बातक नहि बुझि पाबैत छी आ नहि हम हुनका सभक मध्यमे न्यायक उद्देश्यक लऽ कऽ बजि सकलहुँ हेँ। मुदा उदारवादी कलीसियामे किछु एहन लोक छथि जे पक्का छथि आर संसारमे परमेश्वरक लेल एहन बहुत लोक छथि। सपन्याह शायद एहि बातक यहूदाक किछु विश्वासी लोकक लेल बाजि रहल छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि धार्मिकताक खोज करियौ, मुदा धरतीक लोक सेहो एहि बातक चिन्ता करबाक अछि। अर्थात धरती परक लोकक सेहो एहि बातक चिन्ता करबाक छनि जे ओ केहन जिनगी जी रहल छथि, अर्थात हुनक जिनगी केहन छनि। एहिठाम बताओल गेल अछि कि विनम्रताक खोज करियौ, हुनका सभक घमंड नहि उठेबाक छनि, अर्थात हुनका सभक जिनगीमे घमंड नहि आबे तऽ बड़ नीक, आ नहि स्वयंमे हम सब किछु कऽ लै छी एहि बातक अपना मोनमे नहि आनबाक अछि, किएक तऽ राष्ट्र सभक एक महापापसँ एकटा पाप यह अछि। आजुक दिनमे विश्वासीके बीचमे एकटा खतरा सेहो अछि जे ओ ई बुझैत छथि जे परमेश्वर अपन अनुग्रहके कारणे बचौने छथि। एकर अर्थ जे ओ हम किछु खास छी आर हमरा लगमे किछु एहन बात अछि जे हमरा देखेबाक अछि, आ ओ परमेश्वर खास चुनल लोकमे सँ हमरा चुनि लेने छथि किएक तऽ हमरामे किछु खास छल। परमेश्वरक उद्धारक अपन जिनगीके बड़ एहन बातक बुझैत छथि जे हुनका नहि बुझबाक अछि, मुदा हुनका एहि तरहक बातमे नहि बुझबाक छनि, किएक तऽ परमेश्वर जे उद्धार अहाँक वा केकरो देने छथि ओ अपन अनुग्रहके कारणे देने छथि, कोनो अहाँक वा हमर नीक काजक कारणे नहि। मुदा हमर भाइ बहिन, हमरा लगमे एहन किछु नहि अछि। पौलुस प्रेरित कहैत छथि जे हुनका लगमे एहन बहुत किछु विशेषता नहि छनि जे ओ अपन बड़ाइ करथि। आ हम बुझै छी कि जहन पौलुसक लगमे किछु छनि तऽ हमरा लगमे कोना कऽ हैत। आब अहाँ बुझि सकलहुँ कि जहन पौलुस ई नहि बुझैत छथि कि हुनका लगमे किछु छनि तहन हमरा लगमे कोना कऽ भऽ सकैछ। एहि बातक चिन्ता करबाक अछि कि परमेश्वरक स्थितिमे, अर्थात जतऽ परमेश्वर ठाढ़ छथि, हमरा लोकनि हुनका सन्मुखमे आबऽ जोग भेलहुँ कि नहि। आ नहि भऽ सकै छै, किएक तऽ अनेरे एहि बातक घमण्ड जे हमरा सब परमेश्वरक धियापुता छी उचित नहि अछि। मुदा नीक तऽ इएह रहत जे हमरा सब परमेश्वरक महानता आओर विनम्रतामे रहबाक अछि, आओर इएह ठीक होइत जे हुनक विश्वासमे मजबूत बनि कऽ आगाँ जेबाक अछि। ओ एहिठाम कहैत छथि जे एहिठामक धरती परहक खोज करियौक, किएक तऽ एहिठाम विनम्र लोकक कमी भऽ गेल अछि। तैँ ओ बाजैत छथि कि विनम्रताके खोज करियौक, आ ई बात अहाँके परमेश्वरक क्रोधक दिनमे काज देत। ई तऽ बड़ अद्भुत बात अछि। जहन केओ हुनक चट्टानक छायाक द्वारा झाँपल जाइत छथि आर हुनक पाँखिक आड़मे शरण पाबैत छथि। परमेश्वरक धियापुताके एहि बातक पहचान करबाक छनि। एना तऽ ओसभ महा बातक लऽ कऽ आगाँ जाइत छथि, मुदा एहि बातक नहि बुझैत छथिन। ओसभ एहि तरहक सतावक अनुभव करताह जेनाकि ओसभ करैत छलाह। यहूदाक महान एहि बातक काज दऽ कऽ एहिठाम बताओल गेल अछि, परमेश्वरक महादिन, मुदा ओसभ तऽ एहि दिनक दऽ कऽ जरूर जैताह। आ जेनाकि हम एहि बातक छोट वा महाकलेशक काल कहै छी, हमरा सब गोटेक दिनमे किछु ने किछु महाकलेशक काल तऽ आयत जरूर एहि जिनगीमे। एतद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर ओहि बातक लऽ कऽ ओहि विधामे अपन एहि अव्यवस्थाके व्यक्त करै छथि। हमरा सभक जिनगीमे समस्या अबैया अछि। हम एकटा किस्सा बरखों पहिने सुनने छलहुँ हेँ। एकटा स्त्रीके लगमे एकटा काज करऽवाली रहैत छली। ओ हुनका अर्थात ओ हुनक समस्याके विरोधमे किछु शिकायत कऽ रहल छली। हुनक किछु समस्या एहिमे सँ एक तरहक छलनि आ जहन ओ घर मालिकक ओहि स्त्रीके डाँट डपट कयलनि, कहियो जे ओहि हिसाबे अहाँ किएक एना करै छी, दबाड़लनि, तहन ओ स्त्री जवाब देली, आ जहन परमेश्वर हमरा लगमे महाकलेशक कालमे पठाओल जेतथि, अर्थात जहन हम परमेश्वरक ओहि कालक देखब, जँ हमरा लोकनि हुनका संगति नहि रहब तऽ हमरा लोकक की स्थिति केहन हैत, तहन हम स्वयं दुख उठाबऽ चाहै छी। हम हुनका संगे अपन सहानुभूति व्यक्त करै छियनि। हम विश्वास करै छी जे हमरा सभक एहन करबाक अछि आ एहन रखबाक भावना सेहो जरूरी अछि। पौलुस कहै छथि जे हमरा सब तऽ एहि देहीके लऽ कऽ बढ़ै छी। पौलुस एहि बातक कहै छथि कि हमरा सब तऽ एहि देहीके लऽ कऽ आगाँ बढ़ै छी। हमरा सब गोटेके एहि पारदर्शितामे रहबाक अछि आ एहि देहीमे दुःख उठाबै छी, मुदा एहि बातक अर्थ ई नहि अछि जे हमरा सब महाकलेशक कालमे छी आ नहि एहि दऽ कऽ हमरा सभक जेबाक कोनो आवश्यकता अछि जँ हमरा लोकनि विश्वासमे पक्का रहब। आब हमरा सब जाहि प्रभागमे आबि गेल छी ओहि प्रभावक आरम्भ पद 4 सँ होइत अछि आर 3 अध्यायक पद 8 धरि चलि जाइत अछि। ओहिमे हमरा सब राष्ट्रक न्यायक देखै छी। ई अनुच्छेद बताबैत अछि, ई वाक्यांश बताबैत अछि जे परमेश्वर समस्त राष्ट्रक न्याय करैत छथि। जतेक राष्ट्र एहि धरती पर छथि, पवित्र बाइबलक परमेश्वर स्थानीय परमेश्वर नहि थिकाह आ नहि हुनक पूर्णता थिकाह। ओ तऽ ओ नहि थिकाह जिनका अहाँ ताखा पर राखि कऽ कऽ दैत छियनि कि अहाँ एहिठाम रहू, अर्थात ताखा पर राखि कऽ बाजि दैत छियनि कि अहाँ एहिठाम रहू। ओ स्थानीय और राष्ट्रीय नहि थिकाह, अर्थात ओ गोरा लोकक लेल वा काला लोकक लेल नहि थिकाह, मुदा ओ समस्त मनुख जातिक लेल छथि। ई गलती छनि जे ओ सब सुसमाचारक सुनाकऽ अर्थात मसीहतक बनेबाक प्रयास करैत छथि, जे सर्वथा ठीक नहि अछि, आ तकरा बाद हुनका ऊपर अपन रीति रिवाज और संस्कृतिक लदबाके प्रयास केनाइ। हाँ, ई बात तऽ अछि जे एहि धरती पर बहुत प्रकारक लोक छथि आर ई सब तऽ ओ सब लोक छथि जिनका खातिर प्रभु मुअल छलाह। हमर तऽ काज अछि जे ओ सब सुसमाचारक सुनैके और परमेश्वरक वचनक ग्रहण करैके आ तकरा बाद ओ सुसमाचारक काज अपना संस्कृति आर अपना हिसाबे करैत। हमर कहल गेल जे पुरखा सब यूरोपमे छलाह ओ सब पुजारी रहथि, ओ सब कच्चा मांस खायवला लोक छलाह, एना हमरा बाजल गेल छल। प्रभुक एकटा महान दास अपन गवाहीमे ई बातक बतबैत छथिन। मुदा ओ आगाँ कहलनि कि जहन पिता परमेश्वर हमरा लगमे आबि गेलखिन, हमर हृदयके स्पर्श कऽ देलनि, तहन हम हुनक स्पर्शसँ पवित्र भऽ गेलहुँ हेँ आ हुनक शोणितसँ स्वतंत्रता प्राप्त कयलहुँ आ हमरा उद्धार भेटल। आर ओ सब गुफामे रहैत छलाह और जहन सुसमाचार हुनका लगमे पहुँचल गेलनि, अर्थात पहुँचाओल गेलनि, ई बात हुनका जिंदगीमे एकटा महान काज कयलथि। जे आरम्भिक प्रभुक दास सब छलाह, जे सब हमर पूर्वजक लगमे आयल रहथि, ओ सब तऽ हुनका अपना जकाँ बनेबाक प्रयास नहि कयने छलाह, ओ सब तऽ हुनका प्रभुक जकाँ बनेबाक प्रयास कयने छलखिन। हुनका अपन संस्कृतिके विकासक लेल उत्साहित कयलथि। आर हमरा सभक यह काज दोसराक संगे सेहो करबाक चाही। पवित्र बाइबल अर्थात जे परमेश्वरक वचन अछि, अर्थात पवित्र बाइबल परमेश्वरक सम्पूर्ण ब्रह्माण्डक परमेश्वर थिकाह। दोसर गपमे पवित्र बाइबलक परमेश्वर सम्पूर्ण ब्रह्माण्डक परमेश्वर थिकाह। ओ समस्त ब्रह्माण्डक रचयिता और सम्पूर्ण मनुख जातिके रचयिता सेहो छथि। एहि बातक शिक्षा हमरा लोकनि पवित्र बाइबिलमे सीखैत छी। ओ कोनो खास लोकक लेल नहि, ओ कोनो खास देशक लेल नहि, मुदा ओ सम्पूर्ण मनुख जातिके लेल छथि। और वएह तऽ मनुखक मात्रक अर्थात वएह तऽ मनुख मात्रक छोड़ाबऽवला थिकाह। ध्यान राखब, ओ समस्त राष्ट्रक न्याय करऽ जा रहल छथि, ई नहि कि खाली अपने लोकके। आर ओ दोसर राष्ट्रक न्याय हुनक पापक लेल करताह। परमेश्वर किछु स्तरक राखैत छथि जे सम्पूर्ण भूमि पर पसरल अछि, जे विश्वव्यापी भऽ गेल अछि, आर ओहि सभटा बातक 10 आज्ञामे ओ लिखल गिनने छथि, अर्थात लिखौने छथि। जाहि बातक परमेश्वर मूसाक देने छलाह, समस्त राष्ट्रक गलत आर सहीके ज्ञान छनि। आब ओ अच्छा रखवालाक रूपमे अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि आ अहाँक एहि बातक नीकसँ अपन हृदयमे रखबाक अछि। प्रभुक सेवक हमरा कहैत छलाह जे ओ हम एक जातिक संगे नहि, मुदा सम्पूर्ण मनुख जातिक संगे हमर घनघोर रिश्ता अछि। ई बात पवित्र पोथीके परमेश्वर अर्थात पवित्र बाइबलके परमेश्वर कहैत छथि। ओ सब तऽ शिकारी छलाह, ओ सब तऽ अपनेमे मस्त रहैत छलाह, मुदा ओ कहलनि हुनका लगमे समझक बड ऊँच स्तर रहनि। ध्यान दियौ, ओ सब शिकारी तऽ रहथि, मुदा हुनका सभक लगमे समझके बड ऊँच स्तर छलनि। ओ सब बड ईमानदार छलाह। अहाँ अपन एहि बातक हुनकासँ सीख सकलहुँ हेँ। अहाँ अपन नोटक बटुआके, टाकाके बटुआके ओहिठाम छोड़िकऽ आबि सकलहुँ हेँ। ओहिमे सँ केओ ओहि बातक अर्थात ओहि बटुआके छुबो नहि करतथि। एहि बातक अनुभूति हुनका सभक रहनि कि गलत काज थिक, मुदा केओ नहि बुझैत छलाह। मुदा हँ, ओ अपन मौसक भोजनमे खायसँ नहि चुकैत छलाह। जँ ओ मरि जैती तऽ हँ, एहि बातक अहाँ नहि हुनका बुझा सकलहुँ हेँ। अर्थात हुनका सभक एहिठाम ओहि जंगलीके हिसाबे अर्थात ओहि जंगली स्वभावके किछु बात अंशतः बचल छलनि। मुदा प्रभु यीशु मसीहके शोणित हुनका सभक आबि कऽ अहू बातक ज्ञान दऽ देलनि। अर्थात जहन प्रभु यीशु मसीहसँ ओ सब उद्धार पौलथि तहन हुनका सबके एहि बातक ज्ञान भेलनि। हुनका सब ओहिठाम एहि बातक लऽ कऽ आगाँ जाइत छलाह। ई सब ओहिठाम जाइत जतऽसँ ओ सब रहैत छलखिन। हमरा सब गोटेके अपन प्रभुक संगे, अपन पिता परमेश्वरक संगे बड नीक सानिध्यमे बढ़बाक अछि। मुदा हँ, ओ सब बड ईमानदार छथि आर एहि बातक हुनका सभक लगमे बहुत नीक संवेदना छनि, बा ओ सब बड संवेदनशीलताक साथ अपन जिंदगी बिताबैत छथि। हालांकि ओ सब एखनो निरीह छथि। निरीह आधामे ओ सब अपना आपके आगाँ लऽ जाइत छथि, अर्थात ओहि निरीह प्रजातिके लोक ओ सब थिकाह। मुदा प्रभुक दास कहैत छथि कि एहि तरहक ईमानदारी हम अपनो देशमे अपन लोकक बीचमे नहि देखलहुँ हेँ। हम जतऽ रहैत छी अपन देशमे हमरा एहि बातक ध्यान राखऽ पड़ैत अछि कि हम अपन घरक केबाड़ लगेलहुँ कि नहि, हमर बाड़ीक केबाड़ बन्द अछि कि नहि, खिड़की बन्द कयलहुँ कि नहि। तकरा बादो दरबान सेहो लागल रहैत अछि। एहिके बादो चोरी होयबाक डर बनल रहैत छै। एकटा स्त्री हमरा कहली, हम एकटा एहि बातमे काम करैत छी, अर्थात डिपार्टमेंटल स्टोरमे काज करैत छी, मुदा हम ओतऽ बटुआ छोड़ि कऽ आयल छलहुँ हँ गलतीसँ। मुदा कने काल 1-2 मिनटक बाद जहन ओतऽ गेलहुँ खोजबीन करबाक हेतु तऽ ओहिठाम हमर बटुआ गायब छल, हमरा नहि भेटल। और एहि बातक ओहिठाम कोनो पता नहि लागलनि जे हुनक बटुआ कतऽ चलि गेल छनि। अर्थात आँखि बन्द भेलैक आ डिब्बा घायल भऽ गेलैक, अर्थात आँखि बन्द भेल आ डिब्बा गायब भऽ गेल। हम जनैत छी कि हमरा जागृत अवस्थामे रहबाक अछि। आब हमरा विदा दिअ। एहिठाम दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः अहाँसँ भेंट करब। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिंदगीमे बनल रहै। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।